ये जुड़ शीतल पावन छै काना, जुड़ शीतल पावन छै काना, आजू मिथिला में जुड़ शीतल पावन छै काना। बड़ी भात बनेबै देवता के चढ़ेबै, बड़ी भात बनेबै देवता के चढ़ेबै, गाछ वृक्ष के सेहो हम जुड़ेबै, गाछ वृक्ष के सेहो हम जुड़ेबै, चारू दिशा हर्ष सँ उल्लास गाबू ना, हायो चारू दिशा हर्ष सँ उल्लास गाबू ना, आजू मिथिला मे जुड़ शीतल पावन होइ छै ना। कतेक नीक लागै छै ई पर्व नै? आदमी तऽ आदमी, गाछी वृक्ष सेहो के लोक जुड़ा दै छै ने। अरे ई जुड़ावे के पबनी भेलै। हाँ। जुड़ शीतल किया मनायल जाइ छै ये? किया मनायल जाइ है? हाँ। अरे पर्यावरण जे है जेना पेड़ पौधा, हाँ, उ रहतै तब ने हम अहाँ जिंदा रहबै, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे पर्यावरण के विकसित होय के लेल ई पर्व मनायल जाय है जुड़ शीतल। ओ हाँ। ते मतलब गाछे वृक्ष के लिए ज्यादा पर्व मनायल हाँ, जाइ छै पेड़े ने? पौधा में लोक जे जल ढार के ओकरा जुड़बै छै ताकि पेड़ पेड़ पौधा हाँ। अहिना हरा भरा रहै, आ हरा भरा जखने पर्यावरण रहतै तऽ हम अहाँ स्वच्छ स्वच्छ रहबै, बुझलियै? तब जीवित रहबै। ताहि दुआरे से बात जुड़ पबनी मनायल जाइ है। हमरा बुझले नहि छलै। हम कहै छियै कि जानो एक दूसरे के जुड़ा दै छै ने, जेना अहाँके माय हमरा भोरे भोरे जुड़ा देलक हँ, तहि ला मनबैत हेतै कि एक दूसरे के जुड़ा दै छै, देवता पितर के चढ़बै छै, तऽ एगो पबनी भेलै। चलू ये हाँ। कोन स्कूल में अहाँ पढ़ल से तेज सुनू छियै? ना। हाँ। सतुआइन तऽ भऽ गेलै, हाँ। आ जल्दी बड़ी भात बनाओ, बुझलहुँ? आ भिनसरे जे हम डोल में पानी भरि कऽ हाँ। आ सब गाछ वृक्ष में जाकऽ पटा देबै। हमहूँ चलब। हाँ। अहाँ अकेले कते गाछ के पटेबै? आइए। कहू ना। आ केकरो कहनो छियै अबै ला की? हम केकरा कहबै? अहाँके छुलासन जइया जे कहब फोन करने छलै कि भौजी अबै छी। फुचकी है? हाँ, त के दोसरा? हमर बहिन। आई रे बात, उ कथी ला घड़ी घड़ी अबै है? से अहाँ ना समझियौ, कोनो कर्म के त हेबे नहीं करे। मेहमान छलै फोन करने से कहै छलै कि भौजी कोनो कुछो नहीं बनबे होइ छै, भनसा भात कुछो नहीं जनै छै। आइए 5 दिन पहिले ही आयल रहै आ गेलै हन रहि कऽ, फेन किया चलल अबै है? कहलियै ने। हियाँ बनल बनायल जे ठूसला मिलै छलैया तऽ केना साय घर मानलक तऽ वहाँ बनाबे के पड़ैत होतै ना। चुप रहू, चुप ताहि रहू। दुआरे हियाँ तऽ बना कऽ दै छलियै तऽ केना ने भगतै दुए दिन पर। जखने बुझै कि नीक नुकुत बनै है कि छमक कऽ छौरी चलि अबै है। नहि, बना कऽ ससुरा में खैतै तऽ सासु ससुर खुश रहितै आ साइयो मानितै। नहि बाजू ई सब। भौजी आ गेलियै। गोर लगै छी। भैया हो। ओ नेमहान, खुश ओ रहू, खुश रहू। भैया। हाँ गे दाई। गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह, खुश रह। आइ गे तू तऽ आ कऽ गेले छली तऽ फेर गोर किया लगै चलि छी एली? भौजी। हाँ खुशी रहू। अरे ई हमर एगो काम कऽ देबै मेहमान। हाँ। बियाह शादी भऽ गेल तब अहीं ना बसबै रसबै। आँय? भौजी अहाँ तऽ जानबे करै छियै ने एकरा बड़ी छाने के लूर है ने कचरी छाने के लूर है, आ जुड़ शीतल पावन ऐसन दिन हम कहल कि जाइ छी भौजी यहाँ भैया यहाँ, ओते पर भौजी के रंग बिरंग के बड़ी कचरी बनबे आबै है, ओते पर हम जुड़ शीतल मनायब। तऽ अहाँ चलि अयती। आ अरे यहाँ अहाँके बुझे के चाही, यहाँ दिक्कत होइ है, पाइ करी जे नहीं अभी कामा खटा रहलियै तऽ अहाँ सब किया चलि अबै छियै? अरे- हमरा भार भऽ जाय माथा पर। तऽ हम एतऽ रहब थोड़ी। भौजी हे भौजी बड़ी बनबै देखियौ देखै यौ। छियै? आँय? एहे। एतबे ससुरा में बनैते आ सास ससुर के तऽ मुँह तकैत होइत बुढ़वा बुढ़िया। ये ला, ये ला, अहाँके तू करै बना छै। कऽ खियैतियै। जी एकर हमेशा लुबुर लुबुर करते रहे है, भौजी बुझियो एगो जी। बड़ी दिया ना। हे रुको अभी देखा हटाओ। नहीं पड़ते कि अभी केना लेबै यहाँ। देवता भौजी, पिता के चलि गेलै यहाँ। एकर जी आ उ कखनो नहि बंद होबै है, दिन राति बुझियो खाइत रहे खाइत रहे आ भरि दिन खा ले आ बाबू के चौकी तर में जाके हेग देखी दे। कि दैया, बाप रे देखी एकर बाप। चालि। गे गे तू एतऽ केला से केला, लेकिन तू ससुराल में किया इनकार करै छी? से ने नाक कहिया। कान बुझियो कटा देलक ओता पर। जे भी देखै है कोई कि मंगला के बहू केहन है, मंगला के बहू केहन है, अपने केहन है, बहू केहन है, अपने केहन है, बहू केहन है, सब तर से बुझियो दुई से हंस के हमरा मारि अखनो तऽ देलक। तू सुधरे के काज कर, ससुराल बसै छै। एते बड़ के भऽ गेल, हियाँ जाइ छल तऽ भैंस के बथान भागि दै छल। की कहै छी, हमरा तऽ माथा पत्ती कऽ देलक। अखनो लुरि सिखतै कि नहि सिखतै? यौ सब दिना की? ओनाहिते कहैत रहतै। बड़ी हम किया ले, अहाँ नहि तऽ हम अथी नहि छी। बड़ी हम ला के दै देख छी। लुब लुब नहीं ये मेहमान कर बुझली अभी पूजा देवता पाठ पितर दियौ। के नहीं चाहिए देखियो देखियो कैला दै छै देखली जुठा देल कैसे एतबे ने भौजी एकरा बारे में तऽ मत पूछियो गांव घर में तेते दूसई हंसई है आ एते जब छेले तऽ हमरा एहन से कैला बियाह करा देली देखियो तऽ मोच के खुट्टी ई छेले मोच दाढ़ी छेले तऽ कैला एहन से हमरा बियाह करा देली गांव घर के लोग सब हमरा दूसई है जे मंगला के बहू के देखी मोछ दाढ़ी है मंगला के बहू के देखी खुट्टी जलमल है आ जब ये लोग भीड़ में जाइ छी के गैर जाइ है भरि मुंह ओ तऽ भए जाइत होई। मेहमान का तो जाइते कहलिए हम कहलिए रे कि दाई आजमा तोरा पर उखड़वा लिए है लेकिन बात के कान धरे है आई काने अपन जीभ के कहलिए मालिक करे है। बहादुर का अपन अहाँ जीभ तऽ के अपने मालिक पहिले है। गलती केली शादी कर समय में फोटो देखा देली केकरो आ बियाह करा देली एक बीत के आदमी से हमरा तऽ शक होया कि धियो पुता केना होते नहीं होते होते कि नहीं होते से नहीं जान हम नहीं नहीं ओ मेहमान टेंशन ओहि से समय कमी आ ओहि समय चिंता नहीं करू अहाँ कैला टेंशन करै छी धिया पुता किएक नहीं होतै आँय लम्बाई छोट है तऽ की भऽ गेलै एकरा सन सन कतेक आदमी देखै छियै है तऽ ओकरा सबके धिया पुता होइ छै कि नहीं होइ छै अहाँ कहै छियै फोटो के बात तऽ फोटो ऐसन बात नहीं कि हम सब दोसरा आदमी के दऽ देब फोटो बुझलियै केकर फोटो देने रहिए ओमे तऽ 5 हाथ लंबा रहे एकदम गोर भूरा के हीरोनी नहीं तऽ लगैत रहे फोटो में ये बौआ अथी मेहमान सुनू ना कहाँ दुनिया ना होइ छै फोटो के की गर्दन पर से कहाँ दोसरा कोई के जोड़ दै छै गोर मुँह सब कऽ दै छै तेना कंप्यूटर सब बनवावे गेल रही अहीं के जे कहै छै फुचकी के भाई से मेहमान जे भेल से भेल बुझली कि नहीं तऽ कंप्यूटर से बनवेलक ना फोटो के तऽ ओहिमे बढ़िया बना दै छै जे नसीब में ओहिमे रहै से अहाँके ओहि लागल लिखल करता। छल अहाँके कपार में बुझलहुँ आब जकरा अहाँ जे हाथ धेलियै तऽ ओकरा उबार करियौ हाँ तो सब कम से मेहमाने कम बड़ कहियो करतै। सुधारे ले आ हम जहाँ रहती तऽ हमरा कई दिन रखतियै नहीं छोड़ी गए आँय? तू चल केहन सुधार छी आपा देखै छियै लट लट करै भैया छै धीरे धीरे ने सुधरतै कैसे बुझलियै एक दिना पता है बाबू के एक थप्पड़ मार बैठले हाँ तो हम कर रहल घर निकैला। छियै ई सब सिखै तोरा ज्ञानक बात जे कोन घर दिमाग निकरै घुसलो छै। कि ना घुसलो पहिले तोरा ना हम लाज भैया शरम लाज की करियै? शरम बुझियो भैया केकरो ने घर में करे के होते ससुर के होते भैंसुर ओ भैया कहले कि नीक लागैया? बुढ़वा के चाउमीन आनि दियौ ने चाउमीन हाट पर से एक रत्ती नहि आनि देलक हमरा तो तू ई बात तू ससुर कभी गए हैं ई बात हाँ, हमरा वाला ने के कहै कही जे चाउमीन आन दिया चाहे हम बर्गर खायब चाहे गुपचुप खायब ई हिया मर्दाबा बाप के नहि कहै छलै छलै, बुढ़वा काम आनि दै पर छलै छलै। तोर कतेन तै फेर देखियो हमरा मर्दाबा कहै हां के तू घर वाला कही ना गए बाप रे तऽ बाप कपारे में हमरा बथा देली यहाँ सब गर्दन में ढोल बांधि देली का जिंदगी भर हमरा बजाबे पड़त घर में रहना के रहना तोरा हैं एते कठिन से तोरा हम ससुराल बसलियो आ तू जे बात पर ध्यान नहीं रखे छै कुछो से कुछो बात होता सब दिन से तऽ बहसै नहि छियै तऽ आइ केला समझबै छियै हँ भैया हम एहि दुआरे एलियो से जुड़ शीतल के दिन छै से जाइ छी भैया भौजी लग जुड़ा देत हमरा एहने एहने ननद के एहने अहाँ के बहिन सन सन के 10 गो भतार होइ छै ई शुक्र करियो जे हमरे ऐसन आ छोड़ि आदमी दै जेकरा छै, राखि लेलियै नहि तऽ दोसर आदमी तऽ रखबो नहि करती कै हे मर्दाबा तू चुप न फेर देख फेर ई नमहर के ठोक रहबै है देख लियो अभी सामने के बात देख लियो अहाँ सब सामने में ई गलती देखलियै ना तोरा के आय भैया देखने छ केना बाजे है तखन से बस तै ना घर वाला नीक बेजा कहता कि नहीं कहता यौ तऽ कहियो नहि कहने होते हट गरी खाली मर्दाबा खाली मर्दाबा खाली मर्दाबा जे हम जा कि हम आन आ बीरान आदमी छै तेन ना अच्छा न मान उ सब बात छोड़ू आब सब खाइए बात चाहे छोड़ू। तो मैं मुँह में कि मुँहे उठा देती भौजी मारै ये छी किया नहीं चुप रहू चुप रहू ये भौजी हाय भागोनी कथी के भौजी एते उलहन पातर सुनबै छी की है की है गे? की है कहियो बा भाई भैया जुड़ा देना हमरा कनी जोड़ा दै छियौ का आ गेलियै देला आब ते तोरा हम जोड़ा दियौ माथा आ कपार एहि मर्दाबा के कहलियै हमरा माथा पर पानि दऽ दिअ से ये जुड़ायल संस्कार रहब से देखियो नहि जुड़ा देखियो देलक देखियो हमरा फेर कोई ये सिखैले मर्दाबा बाप रे बाप के तो तो से जुड़ा देतौ गे से जुड़ा देतौ हैं भाई छियै तऽ हम जुड़ा सकै छियौ लेकिन से केना जुड़ेतै कहाँ जुड़ा दै छ तू सब तऽ तखन से टप टप बाजने छ लेकिन जुड़ा नहि देलह एको बेर इहो पुछलह से हँ गे बहिन एला तऽ ला जुड़ा दै छियौ तोरा आँय आब बैठबे खेबे पीबे तब ना कि आबते माता बेचारी जे नमान की सब कहलकै ओहि बात से हमरा जे मन पबनी में के दिन तकलीफ में भऽ जे गेल। चलि एलै सास ससुर की कहैत होय देखी तऽ लगै छै की अपने मने बुझियो चलि एलै हम कहैत रहि गेलै कि नहीं जाबे नहीं जते नहीं हम जायब हम जायब हम ये जायब मेहमान ई सब दिन से वो अथी है फालतू है की कहू आय हम की खैर उ करिए सब छोड़ू भौजी कथी सब के व्यवस्था केलियन जुड़ शीतल में अथी बड़ी बनेलियै भात बनेले जाइ छै सोहजन के तरकारी बनबै बुझली सोहजन ना? के तरकारी, हाँ, हाँ। कचरी कचरी लागी अथी प्याज कटै छी बनाबू तऽ खाइए के जाब की नहीं खा आइ लेबै, पबनी में इएह सब ना बनै है बनाबू तऽ घर पर सब ठीक छथिन ना? सब ठीक है। चलू ठीक है, भले आ गेली, एते अबैत रहू, बुझली? भैया। बाबूजी ठीक है कि नहीं? हाँ ठीक है बाबूजी। चलू ठीक। कने एकरे लऽ के परेशान रहै खाली। अहाँ की के करबै अखनी सरकार हे, अहाँ एकरा लुरि बुझि सिखबियौ, बुझलहुँ? मर्दावा के कते तऽ आब अपने नहि लुरि होय तऽ हमरा की सिखायत? एकलौती बहिन भेलै तेतर भाई पर से, बुझलियै? हम्म। अब ई बेचारी जे है जे भेलै भगवान बना कऽ नमूना भेजलकै, तकरा हाथ धरा देलहुँ। आब एकरा यहाँ जे है निवार अहीं करियौ। देखियौ मेहमान, शादी ब्याह जे होइ छै ने किस्मत से होइ छै, बुझलियै? जेकरे साथ जोड़ी बंधन भगवान भेजने रहत, बनेने रहत, तेकरे साथ होइ छै, तऽ की करबै? भौजी। की भेल आब? एते देर भऽ गेल एला, एको बेर पुछलू से दाइ बड़ियो खा लिअ? अहाँके तऽ हाँ। खाली खाही पर ध्यान रहैए, बुझली? दिअ। आरो कोनो काम नहि तऽ खाइ पर तऽ ध्यान रहबे ने करत। कहाँ कहै छी कि भौजी अकेला बनबै छी तऽ लाउ बना दै छी? आँय। से कहाँ से से लू ढग रहते तऽ ससुराल में नहीं बना के खाए। कहियो नहि मेहमान, ए अभी तऽ बनबैत होइत चाही नहि, लेकिन खाल छिपा तऽ धोबे नहि करै छलै। दियौ ने खेतै तऽ दियौ ने। हाँ, खेतै ओहि तऽ पर तऽ बसै नहि छियै। लेकिन संस्कार दियौ ने। अपन बदल, बुझला कि पेट नहि? कम नहि होइके चाही। सब बात हम ई नहि सिखा देबौ। अब श्यामगढ़ गेला तऽ नीक जकाँ ओतऽ रही बसी, खाना हमरा पीना नीक कथी से लए खेलै बनाई। छी? केना के एकरा बास तऽ नहि होतै, आ सन मर्दाबा जे रखने हुए, की करबै मेहमान? तैयार भऽ गेल हमर साथी? हाँ, भऽ गेलै। अहाँ कचरी। सुधाराउ ने। रुक। बनि गेल रहतै, अहाँ सबके चक्कर में अथी भेल छी, परेशान परेशान हम भऽ गेल छी। फूकू ना जल्दी। हाँ। लाउ ने भौजी, बना दै छी हम। ये मेहमान, भौजी। अहाँके बनाए भैया? हाँ। ये रुकू ना। सुनू ने। तली। हटू, हम बना दै छी। कथी कहै छी? कनि चलू ने बाड़ी दिस। देख तऽ हम करा जेबै बाड़ी दी? अहाँके बाड़ी नहि देखलियै आब। चलू ने आँय? संगे। जाउ एनी का, हमरा खाना बनबे किया। जाउ, चल जाउ, पर्स धऽ दियौ ओठना, जाउ। धरू पर्स। नेमान। भुला कहाँ लऽ जाइ छी एकरा ये भौजी? जाइत बाड़ी एनी। देखलियै, अहाँके हम कहै छलियै जे नहि खियाबै ला बड़ी। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।